चलबै, राहमे अहाँके खोज तलाशमे रहबै तऽ तखन भेटत। आ खोज तलाशमे नहि रहबै, अपना सबके समाजमे की छै तऽ लोकके बेसी खोज तलाशमे नहि रहल, कनिके जे भऽ गेल ज्ञान तऽ बुझाइ छै कि हम सर्वज्ञाता भऽ गेलहुँ। एहि टाइपके सेहो देखै छी प्रवृत्ति सबमे नहि, लेकिन एहि टाइपके प्रवृत्ति देखै छी तऽ खोज तऽ खतम भऽ गेलै। खोज रहऽके चाही, प्यास रहऽके चाही ने, ज्ञानके प्यास रहऽके चाही। आ ओहि टाइपके खोज करबै तऽ भेट जायत, भेट जायत, लोक व्यक्ति भेटै छै। तऽ ओहि व्यक्तिके खोजमे, ओहि टाइपके खोजमे कि केओ हमरा ज्ञान दऽ दे। ज्ञान कतहुसँ भेटै छै ने, कहियो कालके अहाँ देखबै तऽ अहाँके किताबे गुरु भऽ जायत, किताबेसँ ज्ञान भेट जाइ छै ने, तऽ ओहिठामसँ अहाँ ज्ञान लऽ लिअ। कतहु देखबै ककरो सङ्गतमे भेट जायत, अपनासँ छोट भए जाइ छै, अपनासँ बुजुर्गमे भऽ सकैए। तऽ केहन अहाँके दिमागमे इशू अइ आ केहन खोज अछि, दुनू मैच करऽके चाही। तऽ जे इशू अनुसार खोज करबै तऽ भेटै छै। केओ अनुत्तरित केओ नहि रहै छै, सबके उत्तर छै, से हमरा बुझाइत रहैए, विश्वास अछि। बस खोज करऽके क्षमता होबऽके चाही। खोज करऽके क्षमता, जिज्ञासा, कतेक अहाँ ईगर छी, कतेक अहाँ गम्भीर छी, एहि सब बात पर निर्भर करै छै।